अच्छा सर, अपनेके हमरा जतेक जनै छियै, अपने यदुकोहा अपनेके घरो भेलै, अपनेके पिताजी शायद व्यवसायी रहथिन। व्यवसायीके धियापुता जे छै से शिक्षा लाइनमे बहुत कमे अबै छै, चूँकि आब डॉक्टर इंजीनियर दिस गेल, चाहे कृषि चाहे आओर व्यवसायमे गेल। अपने मास्टरी लाइन किया चयन केलियै? ओकरो कोनो कथा छै? जी जी, ओकर हमरा एकदम कथा छै। अहाँके हमर बाबू सब कृषक और व्यापारी, अर्थात हमर सबके जाइते गुण है व्यापार करऽके। जी जी। तो हमरा अपना की छै, भाई में हम अकेला रही, हमरा दियाद में एक दू आदमी मात्रे पढ़े मधुबनी, तऽ गाँव में स्कूल रहे, तऽ गाँव में स्कूल तऽ जे है से एस एल सी ओहि समयमे कऽ लेलियै, तऽ आब की कयल जाय, तऽ मधुबनी पढ़ऽके बात है। तऽ हमरा सबके ओते आर्थिक अवस्था नहि रहै। आर्थिक अवस्था नहि रहलाके बाद I S C कऽ कऽ जे आर्थिक अवस्थाके चलते हम छोड़ि देलियै, लेकिन हम ओहि समय पढ़ोमे कनिक अगाड़िए रही। तऽ हमरा अहाँके गौरीपुर लक्ष्मीपुरमे साथी रही जे मधुबनीमे जरे पढ़ी, तू हमरा कहल आदमी पढ़ेलक जे अपने टीचिंग करबै तऽ आउ। ई गौरीपुर भऽ गेलै सिरहा। गौरीपुर सिरहा जिलाके, सिरहा से पूरब छै अपने गौरीपुर लक्ष्मीपुर। अच्छा। तऽ ओहि जे हम बुनीलाल महतो हेड सर छलाह, तऽ ओहि जे हम बायोलॉजी टीचर साइंस टीचरके रूपमे पढ़ेली, लेकिन गाँव घर रहै एकदम है ना, तऽ हमर सब फैमिली सब, हमरा ससुर सिरहे छलाह, ससुर सब कहलक जे नहि अहाँ काठमांडू विवाह भऽ गेल रहै, विवाह भऽ गेल रहै जे अपने काठमांडू जाउ, कोनो सरकारी जॉबमे करू। तऽ ओहि इंस्पेक्टर डी I जी छलाह ओहि राम श्रेष्ठ, तऽ हमरा कहलकै जे तब तपाईँ के पढ्नु भएछ? I C B S C गरेर तपाईँलाई डाइरेक्ट इन्सपेक्टरमा भइहाल्छ, तपाईँ आउनुहोस्। तऽ हमरा पुलिसके नोकरीसँ एलर्जी रहै, आओर नोकरीसँ एलर्जी रहै, कैलाकि स्वतन्त्र जीवन, आदमीके स्वतन्त्र जीवन जियऽ चाही, से हमर अपन धारणा छलै। आ हमरा सबसँ बढ़िआँ लागल कि शिक्षण, शिक्षणमे की होइ छै, मतलब अपनेके अपनो सिखली आ दोसरोके सिखेली, जे ओकर अगाड़ी बढ़ऽके एकटा बहुत बड़ा माध्यम छलै। तऽ हमरा 2030 सालमे सिरहा इसकुलमे की भेलै जे विद्यार्थी सब हड़ताल कऽ देलकै। केला हड़ताल केलकै? तऽ ओहिमे बायोलॉजी टीचर हरिप्रसाद श्रेष्ठ चलि गेल रामपुर बी एस सी जी करऽ, तऽ ओहि जे हमरा जानकी रमन लाल बाबू ओहि हेड सर छलाह, तऽ जानकी रमन लाल बाबू बहुत विद्वान टीचर छलाह, नामी ख्याति प्राप्त छलाह। तऽ ओ की भेलै अहाँके सीधे डायरेक्ट हमरा एक बार क्लासमे पढ़ालकै जे अपने पढ़ाउ। तऽ हम ओहिसँ शुरुआत